ये देखो नीक जकाँ देखो, कहियो जिंदगीमे तऽ लड़की देखने नहि हैब अहाँ। अहाँके घरमे तऽ बहु बेटिया नहि। कथी देखबै? लिए देखो, नीक जकाँ देखू, लिहार लिहार कऽ लिए देखू ने। की भेल अहाँके? देखू ने, अहाँके देखैके शौक यऽ ने। लिए देखू, देखू आओर देखब। मौसा। हाँ। देखा, ई नहीं कहै छियौ कि तू मरे वाला छ, लेकिन मरैत मरैत काल तक तोहर जे मुराद छलो उ पूरा हुआ वाला छ की? हाँ। अच्छा, एते दिन बियाह किया नहीं कैल हो मौसा हो? की करबै, हमरा जे छै ने हाँ। कानून के जे रक्षा होइ छै तकर भूत सवार छल। त तोरा एहन बहुत लोग है, लोग छी जे मतलब कानून के रक्षा कर छै, एकर की मतलब बियाह नहीं करतै? समये नहि मिलै। चाहे दे ना, आप पसंद अइले तो आब चाचा मन कऽ करैया, बुझली ना? ए, कोई बात चाचियो अइते घर में। हमरा विभाग के और संगी साथी सब छै ना, हाँ। बड़ दुसैया। ओकरा तऽ धिया पुता के बियाह दान भऽ गेल होतै। हाँ। आब दुसैया तऽ हमरो कनी खराब अच्छा, लगैया। कोई बात नहीं छै मौसा, तोर जे बियाह भऽ जेतौ। लड़की बढ़िया छै ना? आ लड़की मतलब देखा सुने में हाँ, कनी हाँ, हैंडसम। हाँ, लड़की सब हाँ, है। जवान एकदम देखा में। सुनऽ में तऽ आयल छै नीके छै। आ मोबाइल पर भेजलो छल फोटो से नहीं देखली? एते दिन नौकरी कते केलियै ने बढ़िआँ पुलिस में, तऽ मिजाज एकदम से जे छै ना एकदम पुलिस वाला भऽ गेल छै। अच्छा चल ना। देखा, जेना मौसी मरलै तेना तोरा जुआनिए में बियाह कऽ लेबे के चाही। एते बुढ़ाई के कोन जरूरी छल? आ बुढ़ाइए गेल हो तऽ तोरा दिया में तेल भरऽ के कोन जरूरी रहो? तेल नहि खत्म भेलै, तेल पूरा भरल छै अखन। ए, बतियार खस पड़ल हो। नहीं नहीं। माय गे माय। की भेलो बौआ? सारी चीज तैयार भेलो? हाँ, शनिचरी के तैयार के तू दरवाजा पर के सब कुछ तैयार केला? कुर्सी टेबल लगा देलियो, बुझली? अच्छा। जाजिम सब लगा देलियो। लड़का वाला फोन की छलाबते होतो। अबते होतो। आ देखी मैं भी ये गेले। नमस्कार। नमस्कार नमस्कार। नमस्कार। अच्छा तो ठीक है, चलू ना दरवाजा पर चलो ना। आओ दरवाजा पर बैठा रहे। ला चलिए, आओ, बैठ सकते हो, दरवाजा हाँ, दरवाजा पर। हाँ। आओ बैसू, बैसे जा, जाओ बैसू। ठीक छै बौआ, हम सब पानी उनी के आ ना। पानी की दम चाचा जाओ। चलू, अच्छा लड़का इहे भेलै? हाँ, हमर मौसा छथिन। हमर चचा। उम्र कुछ ज्यादे नहीं लग रहल है। बात एहन छै कि हमरा मौसी से हिनकर शादी भेलै, धिया पुता नहि भेलै। पहिने शौचालय घरमे कम रहै छलैए, तऽ हमर मौसी गेलै निकसार करऽ बाहरमे, तऽ ओकरा की भेलै जे बन्दर काटि लेलकै तऽ मरि गेलै। अच्छा, लड़का दुत्ती भेलै? हाँ। हमरा तऽ तकरा बाद ई सन्यास लऽ लेलखिन कि हमरा बियाह दान करही के नहीं है। अच्छा। जे करब हम कानूने के लेल करब। लियो। हाँ। पानी पियो। मौसा, ला ना, चाइन में रौदा लगे छलो, पिया ना। कते जिद हम सब करलिए तब राजी। कते मना के कि सर्विस करे छै तोरा, त पाई कौड़ी के दिक्कत नहीं छो, दोसर बियाह करा, तब जाके आब हिनकर मन भेलै। एक दिन अहिना चौक गेलखिन। माय। की? लड़का दुत्ती है। देखते छियै बाबा सुन, लेकिन की करबै, मजबूरी है ना। मेन बात नौकरी वाला बात है। नौकरी ना वाला बात। बहिन जे घर में खुश रहतो से ना। रिटायर हेतै तऽ। धिया पुता एकोटा नहीं ना है? ना ना ना, एको। की नाम भेलै अपने के? हमारा? हम्म। हमर नाम अछि खदेरन सिंह। अच्छा, पिताजी के? गदेरन सिंह। दादाजी के? भगेरन सिंह। ग्राम? ग्राम? हाँ। कुतियापुर। पोस्ट? ये सब क्या पूछ रहे हैं? पोस्ट गामे में छै, कुतियेपुर कहू ना। नहीं नहीं, इहो सब पूछल जाइ छै। अरे सब पूछल जाए, पोस्ट, हाँ। थाना। कुतियेपुर है, कुतियापुर। अरे तऽ थाना? अहाँ दरोगा छियै, अपने बुझैत होबै ने सब। आँय? थाना। थाना? हाँ। सिंहपट्टी। अच्छा। बात कोन एहन थाना में पोस्टेड छियै? गिदरमारा में। अच्छा, गिदरमारा में छियै। हाँ हाँ। चल, कते सैलरी है? सैलरी? हम्म। सैलरी तो अभी 55,000 है। अच्छा चलो, बुरा नहीं मानब, उम्र में यहाँ से हम छोट थी, बाकी हमरा घर परिवार के सबटा जिम्मेवारी हमरे ऊपर है। बाबूजी तो दुनिया में नहीं रहले। अच्छा अच्छा। भाई में बड़ भाई हम भेलिए, हमर बहिन छोट भेल। हाँ हाँ। लेकिन अखन तक हम शादी नहीं केलहुँ। पहले बहिन के शादी विवाह करब, तकर बाद हम विवाह करब। हाँ। ई कोनो बड़का बात नहीं। देखियौ, अब यह मौसा हमर एते उम्र के भऽ गेलखिन, हम साढ़ू बेटी आ कथी कहै छै जे भतीजी दुनू मिलके शादी कराबै छी कि नहि कराबै छी? तऽ गार्जियन कोनो भऽ सकै छै। नौकरी कते दिन बचल छै से पूछि ले। हाँ हाँ, रिटायर मतलब कते दिन में भऽ जेबै, क्या साल में? रिटायर तऽ अखन जे छै से लगभग 8 साल बाकी छै। अच्छा। मौसा। 52 साल भऽ गेल है अहाँके तू तऽ उम्र? 4 आँय? साल के। 52 साल भऽ गेल है। हाँ, आ धूपमे ड्यूटी करऽ पड़ै छै ने, तऽ ताहि लऽ कऽ कनि मोछ दाढ़ी ई सब जे छै से बेसी पाकि गेल छै। हाँ। आँय यौ। हाँ। कहलहुँ 4 साल बचल छै। नहि, 8 साल छै ने। ओ हँ। चलू, ठीक छै, लड़का तऽ हमरा पसंदे है अब। ठीक छै तऽ जे लड़की घर में बहन हमर खुशी रह, ठीक है। हँ, लड़की देखा दे। लड़की के लऽ के आउ। हँ। देखियौ, नाश्ता एखन करू ना। भगवान से ठीके भेंट छै। भऽ जाइ छै बौआ, लेकिन सर्विस मैन से नहि भेंट होइ छै, सर्विस से, से बात छै। अभी तऽ खोजे पर भगवान भेट जाए। राजे रिटायर केलाके बाद तऽ जे छै से आधा पेंशन मिलतै। अखन 8 साल में तऽ आओर बढ़बे करतै ने। हँ। 70 75 नाश्ता हजार करू भऽ ना। जेतै। नाश्ता करू ना, अहाँ से मुँह तकै छी। पानियो पियू। ले ना मनसुखिया, पी ना मौसा, पीला तो। हँ। नाश्ता करू, नाश्ता करू। हँ, ठीके छै, हँ। मौसा, खाना। क्या घर अहाँ सब छियै? अपने के कास्ट क्या घर गाँव में है? पूरा ज्यादा हमरे सबके घर छै, लगभग राखू ने 150 घर हेबै हमसब। अच्छा, तब तऽ 2-3 कुंटल चावल कुट टूटे। हँ, ओहि सबके नहि दिक्कत छै। चलू। सबके प्रणाम करू। ए देखिए, अब हम अपन मौसिए लगते हैं यार। नहि नहि, तोरा लेकिन ई तऽ तऽ उमरमे छोट ए। छै ने, ताहि दुआरे बुझलियै नहि बुझै छै अभी एते। देखियौ, इएह हमर लड़की छियै, सब गुण छै, एहन गुण नहि छै जे कोनो नहि छै जे पुछबाक या पुछियौ। चाचा, अहाँ नहीं आबि जाउ की ने। नाम भेल अहाँके? शनिचरी कुमारी। ए, पिताजी के की नाम भेल? पिताजी के सूरज कुमार। अच्छा, आ अथी दादा के? दादा के दशरथ। अच्छा, माय के नाम की भेल? चंद्रावती। भैया के? भैया के बलराम। ओ, दूटा भाई या कि एकेटा? एके गो भाई छै। ओ। चचा कहै छै। ओ, आ चाचा के की नाम भेल? छुरछुरी कुमार। छुरछुरी कुमार। कहलियै कि लू ढंग सब किछु आबैया? हाँ, सब कुछ आबै छै। पढ़ल लिखल कते छियै? मैट्रिक में 3 बेर फेल भेलियै। अच्छा, कोनो बात नहि छै, हिम्मत नहि हारऽके चाही। जे हारै छी वएह जीतै छी एक दिन। नहि नहि। की कनि टेंशन भऽ गेलै ने, दुआरे होइ पढ़ि छै, नहि पेलकै, ओहि लऽ कऽ फेल। बीच में जे मौसा। बाबूजी डेट केलखिन ने, तऽ ओ टेंशन भऽ गेलै दिमाग अरे में। सबसे बड़का खुशी के बात छै कि लड़की छुपेलखिन है ना। नहि जे नहि। छै से अहाँके बहुत क्लियर बता बहुत देलक। छुपा लै छी की मौसा? बुझलियै। हाँ, अहू उम्र में तोरा लेकिन सच बाजे वाली भेट रहल छै। हँ हँ मौसा, सबके सुनू। ठीक छै। ठीक छै। मनुख छी ने, भऽ गेलै। हँ। अच्छा, सुनू ने। हँ। ई सब तऽ पसन्द भऽ गेल। जी। लड़की पसन्द अछि? हँ हँ हमरो पसन्द सबके- छौ ने? पसन्द तऽ छै, लेकिन आब की होला तोरा? कनि कातमे लऽ जा कऽ जे छै ने, लड़कीसँ हम कनि दू लाइन बात करऽ चाहै छी। अच्छा। हँ हँ नहीं नहीं, देखियौ, एते पर बात करू ने, जे बात करे कि यहीं पर करू ने। देखियौ, बहुत हमर दिल चाचाके के इच्छा बात छै होइ तऽ छै जे करे दिअ सबके अहाँके। सामनेमे जे छै ने, हँ, नहि कहल तऽ जाइ छै। सुन ने, दहेज के बारे में तऽ बात कऽ लिअ। लेन देन के बात करू। लेनदेन करब ने। लेनदेन की पहिने मौसा। बात कऽ लै छै। नहि, नहि। हँ। पाइ कौड़ी ला सीधा कहू कि हमरा नहि चाही, न तऽ मोच दाढ़ी पाकले छौ, भीतरो भीतरो के पाकि जतौ, लेकिन बियाह नहीं होतौ। पाइ कौड़ी के सीधा कहू ने, हमरा किछो नहीं लिया के लड़की आ चाही। देखियौ, हमरा कनि 2 मिनट बात करऽ दिअ। आ पाइ कौड़ीके चिन्ता नहि करू। अहाँ सबके जे इच्छा हुए दियौ, तैयो की करबी नहि माय? दियौ तैयो हमरा कोनो चीजके देखिए, आइ कमी तक अछि? ककरो कहियो अलग में ककरो से बतियेले से तऽ देखली से पहिले कह। हमरा तऽ सस्पिशन भऽ रहल यऽ। देखियौ, हमरा सबके रीति रिवाज में ई सब नहीं कयल गेलै हन आइ तक। एते लड़की के शादी भेलै हमरा सबके दै दियाद में, लेकिन लड़का लड़की कहियो अकेले में नहीं बतियेले, बुझलियै? लेकिन अहाँ एते रिक्वेस्ट कऽ रहल छी, ताहि दुआरे हम 2 मिनट के समय देब, ओहिसँ ज्यादा हम नहीं दऽ सकै आ छी। देखियौ, पुलिस मे छियै ने, तऽ सोच कनि पुलिस वाला छै बहुत हाँ, तरह के ठीक है, बात। कोई ना ना, बात जा नहीं। ना, जा ना। दाय, चाचा। ठीक छै। जाओ। जाउ जाउ, कोनो चीज अथी छै तऽ कहियो हमरा सबके, एते छी, चिंता नहि करब। ना ना, बगलमे घबराए छी, के जाउ। कोनो बात नहीं छै, हम सब चिते छी। जाओ, संकोच नहीं करब, जे पूछते एकदम ठका के दबा जवाब तऽ देबै। कोनो बाजल नहि अबै छै, बहुत थोड़ी छै। कनि उम्हर घुमू। हँ, एम्हर घुमि जाउ। देखऽ सुनऽमे तऽ एकदम सुन्दर छी, ऊपरसँ तऽ देखऽमे सब नीक बुझाइए। कने हाथ देखू। हँ, ओ हाथ देखू। कने हाथ उठैयौ तऽ। हँ, ठीके छै। हँ, कने टाङ्ग देखू। ई टाङ्ग देखू। ओ सब तऽ ठीके छै। कहलहुँ जे कनि ई कपड़ा हटैयौ ने। कथी ले? आ कनि ढोरी देखाउ ने। हमहूँ देख लेलियन कि ढोरी। अरे देखियौ, हम पुलिसवला छियै, बुझलियै ने? हम सब चीज जाँच पड़ताल कऽ लै छियै, बुझलियै ने? आ ताहि लऽ कऽ कनि सन हटियौ ने। अरे आब तऽ अहाँ हमर प्राणप्रिय हैब। आँय, अहाँ सङ्गे हमर बियाह भऽ रहल अछि। कने सन हटू, संकोच नहि। लिअ। हँ, ठीक अछि। कहलहुँ जे कनि ई पल्लूके हटाउ ने। संकोच की करै छी? आँय? अहाँके कहै के की मतलब? लिअ, देखू को देखने नहि छी इंसान। अरे बा। ले, देखू, देखू ने नीक जकाँ। अहाँ तऽ तमसाइ किया छी? आँ? तमसाइ अहाँ किया कथी छी? बुझै छी? आँय? अहाँ कथी बुझै छियै? अरे अहाँ देख लेबै ने। पुलिस वाला छियै। हाँ। तऽ अहाँके बेसी दिमाग चलैया, और आदमी के दिमाग बहुत छै, और आदमी के दिमाग बहुत छै, और आदमी के दिमाग बहुत छै। है। पुलिस वाला डंटा अहाँ बहुत के मारनी हेबे। हाँ। समझ गेलियै? लेकिन औरत के थप्पड़ अहाँके अरे बाप रे। पहिला बेर पड़त, पहिला बेर पड़त जे गुलाब फूल के अहाँके तरह की गम केलहुँ हम? आँय? अहाँके छेड़लहुँ हम? आँय? उमर ढल गेल। हाँ। शर्म नाम का चीज नहीं है। कथी सर? आँ? आँय? एक ताक छै कि जे मने मुँह में दांत ने पेट में आंत। आँ? उमर 55 आ दिल बचपन, हरामी दोगला कहीं का नहीं। तू पुलिस वाला छी, तू की कहलबी हमरा? की कहलबी हमरा? ऐ, हम कथी केलहुँ अहाँके? दिमाग नहीं आँय? छौ, दिमाग नहीं छौ। अहाँ हमर कनिया हैब ने? कनिया आबे तऽ की करियो? घर के नुआ खोल के रख दियो। ऐ घर के पूरा बस्तर ऐ रख नुआ दियौ। खोले ला। की भेलै, की भेलै? अरे बाप की रे। भेलै? दाइ, की भेलै? दाइ, की भेलै? की भेलै? की भेलै? कहू ने। केहन लड़की तू अथी केला है? की भेलै जे? बाप रे बाप, कहलिए कनि साड़ी हटा, कनि देखबा, और कनि पैर टांग देखा, पैर देखा, कनि कहलिए जे कहीं विकलांग तिकलांग नहि हेतै। रुकू, सुनू सुनू। पैर देखाओ, पेट देखाओ, सब चीज देखाओ। मौसा, तू हमर मौसा छे। हाँ। तऽ हम सोचलियै कि तोहर पैर कबर में लटकल छौ, तैयो तोहर बियाह दान भऽ जाउ। तऽ हम कहाँ किछो कहलिए? भतीजी तोहर आ हम तोहर सरू बेटी चाहलियै कि तोहर कहुना बियाह भऽ जाउ। तोहर आँख से नहीं बुझल हो कि जे ई सोझ लड़की छी? आँय? जे तू एकर ढोनी उघारै छल। पुलिस, पुलिस छियै ने। एकटा बुढ़वा है, बुढ़वा सेहो हमरा पसंद नहि। छोड़ दिया, छोड़ दिया, छोड़ दिया, छोड़ दिया, अरे छोड़ दिया। भाग यहाँ से। हमर बहिन घरे पर हो। निकलो यहाँ से। छोड़ दिया है हम सब। इज्जतखोर कहीं के, लतखोर इंसान कहीं के, घटिया आदमी सबके रिश्ता लऽ के चलि आबे। गे, तोरा कहने रहियो ने, एकटा बुढ़वा लड़का छलै, ऊपर से तू बियाह करे ला तैयार भऽ जाइ छै। रोक्या नहीं गेलै, अगुआ कहलखिन जे बड़ नीक छै। संस्कार ही सबसे अथी करै छै। की कह ना। बेटी, जान पर छौ तोरा? नहीं बेटी, नहीं जान पर है। अगर जान पर छौ ने, तऽ भिख मंगा के हाथ धरा दे, लेकिन हमरा उम्र के लड़का खोज, समझ गेली? अगर उम्र जेतै तऽ तू हमरा जिंदगी भर रखबी अपना दुआर पर? नहीं, भिख मंगा से क्या करबो? नीक लड़का खोज के, दिमाग वही नीक लड़का खोजे छी। पुलिस वाला छै तऽ कथी करबी? तू बुढ़ा से हमरा शादी करा देबही? अरे हम तो बुझलियै संस्कारी छै, हम क्या चल, चलू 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 चलू।